गोर लगै छी। हम प्रियम, हम शिवानी। स्वागत करै छी कार्यक्रम गप सखी संगमे। तऽ एहिसँ पिछला बेर हमसभ साड़ीपर चर्चा केने छलहुँ, तऽ एहिबेर हमर सबके शीर्षक तऽ ओना की कहू, लेकिन आब दुर्गा पूजा आबि गेल छै, भगवती आबि गेल छथिन। अपनासँ हमसभ किछु जानकारी लेबऽ चाहब शिवानी जीसँ, किनकर पूजा होइ छनि आ किया पूजा होइ छनि, से सबके बारेमे शिवानी किछु कहथिन। बहुत बहुत धन्यवाद प्रियमके, एते सुन्दर प्रश्न केलहुँ। एना अपन सबके जे हिन्दू धर्मावलम्बीमे जे दसमी दसमी अबै छै नवरात्रामे, भगवतीके 9 गो स्वरूप होइ छै। कहल जाइ छै कि जखन महिषासुर इन्द्र भगवानके जे सिंहासनके लेल एकदम हाहाकार मचेने रहथिन ओहिठमन कब्जा करऽके लेल, तऽ देवता सब पीड़ित भऽ कऽ त्रिदेव लग गेल रहथिन। तऽ त्रिदेवके अपन पीड़ा सुनेलखिन जे एना एना महिषासुर आतङ्क मचेने। तऽ जखन त्रिदेवके मुँहसँ क्रोधसँ एके बेर मुँहसँ जे क्रोध निकललै, ओहि क्रोधसँ एकटा देवीके उत्पन्न भेलै। ओ देवीके महादेव जी त्रिशूल देलखिन, विष्णु जी चक्र देलखिन, आरो देवता सब अपन जते हथियार होइ छै सब देलखिन, आ इन्द्र जी घण्टा देने छथिन। तऽ उहे स्वरूपसँ ओ महिषासुर लग गेलखिन। तऽ ओ जे स्वरूप देखलकै महिषासुर, तऽ ओकरा डर भऽ गेलै जे आब हमर काल हमरा लगमे आबि गेल। तऽ ओहि डरसँ ओ भगवतीपर प्रहार केलकै, लेकिन ओ तऽ भगवती मारि देलखिन। तऽ तहिएसँ पूजा कयल जाइ छै। आ हम सुनने छी कि जे अपन सृष्टिके जे सृजना छै सेहो चंद्रघंटे जी केने छथिन, तऽ जाहिके कारणसँ हुनकर नाम चंद्रघंटा पड़ल छनि। सम्पूर्ण सृष्टि हुनकर चरणमे छनि कहि कऽ हम सुनने छी। सबके अपन अपन विचार छै। तऽ आब दसमी आबि गेल छै, कतहु मेला घूमऽ गेलहुँ की केना भेल? मेला घूमऽ तेहन एखन तऽ नहि गेलियै, किएक तऽ अपन सबके सबसँ बेसी मेला तऽ सतमीसँ शुरू होइ छै, बहुत भीड़ रहै छै। अखन तऽ हँ, ऑफिससँ निकलै छी, जाइ छी मन्दिरमे दर्शन कऽ अबै छी तऽ घर चलि जाइ छी। अहाँ कहू। हमहूँ अखन उएह छै, भोरमे भोरे अखन स्कूल रहै, अखन छुट्टी शुरू नहि भेल छै। आ हमहूँ अपन जाइ छी भोरमे, अपन घरे लगमे पण्डाल छै, ओहिमे जाकऽ अपन भगवतीके गोर लागि अबै छी। मुदा साँझमे निकलै छी। काल्हि निकलल रहौँ साँझमे तऽ राजदेवी मन्दिर गेल रहौँ, आ आरो एक दू जगहपर आरो गेल रहौँ घूमऽ। अच्छा, एकटा चीज पूछऽ चाहब, राजदेवी मन्दिरमे दसमीमे महिला सबके प्रवेश निषेध छै, एहिपर अहाँ किछु कहऽ चाहबै? हँ, ई चीज तऽ छै, मतलब दसमीमे अनदिना नहि छै निषेध, दसमीमे खास कऽ कऽ निषेध कऽ दै छै महिलाके। कहल जाइ छै, हमहूँ ओतेक बुझल नहि अइ हमरा, जे किनकोसँ पुछनही छियै हमहूँ, तऽ ओसब कहने छथिन कि पारम्परिक चलि आयल छै सब दिनसँ, बाबा पुरखा सब कऽ आयल छथिन, ताहि दुआरे हमसब एकरा नहि बदलि सकै छी। हँ, ई चीज फेरो राजदेवी मन्दिरमे मात्र छै, दोसर ठमन कतहु ई चीज हम नहि सुनने छी कि दोसर ठमन कतहु हेतै कि नारीके रोकल जाइ छै भगवतीके दर्शन करऽसँ। छै, बहुतो ठमन छै, लेकिन जनकपुरमे खास कऽ कऽ राजदेवी मन्दिरमे छै। अच्छा, आओर मेलाके की केना प्लान छै? मेला कतऽ घूमले या घूमऽ जेबै? एक्साइटेड छी कतहु जनकपुरे कि जनकपुरसँ बाहरो कतहु मेला घूमऽ जा रहल छी? जनकपुरके मेले एहन छै कि जनकपुर छोड़ि कऽ कतऽ जेबै। जेकर प्रतीक्षा एक सालसँ रहैया कि दसमी एतै, मेला लगतै, 10 दिन तक घूमब, ओहि मेलामे की, ओहि मेलामे तऽ ओ छोड़ि कऽ हम कतऽ जायब। बहुत एकदम हम तऽ जे छुट्टी हेतै, एना तऽ पत्रकारके छुट्टी नहि होइ छै बुझले अइ, लेकिन ऑफिससँ निकललाके बाद जायके छै, अहाँ सबके फोन करबे करब, घूमऽके छै। हमरा जेना लगै कि अहाँके भगवतीके नओ स्वरूप बुझल अइ। हँ, भगवतीके स्वरूप केना नहि बुझल रहतै। देखियौ, पहिल दिन शैल्यपुत्रीके पूजा कयल जाइ छै, दोसर दिन ब्रह्मचारिणीके, तेसर दिन चंद्रघंटाके, चारिम दिन कुष्मांडा, पाँचम दिन स्कंद माता, छठम दिन कात्यायनी, सातम दिन कालरात्रि, आठम दिन महागौरी, आ नवम दिन सिद्धिदात्री। सिद्धिदात्रीके पूजा कयल जाइ छै। तऽ पिछला बेरके दसैँमे आ अखनके दसैँमे किछु अहाँके फरक बुझा रहल अइ? जेना पाछा बेर ई चीज रहै या एहि बेर ई चीज बेसी एड ऑन भऽ गेल छै, बढ़ि गेल छै, तेहन किछु लागैया? किछु बदलल बुझाइया पाछाके दसमीसँ, एहिसँ पिछला बेरके दसमीसँ एहि दसमीमे? हँ, आब परिवर्तन अहाँ कोन रूपमे पूछि रहल छियै से बात छै। हम्म, हम फिलहाल तऽ हम अखन डेकोरेशन आ लोकके व्यवहारके बारेमे हम पूछि रहल छी कि पिछला बेर तक लोकके व्यवहार केहन रहै मेलामे, आ एहि बेर केहन छै लोकक व्यवहार मेलामे? देखियौ, सजावटके बात करबै तऽ जनकपुरमे प्रत्येक साल राजदेवी मन्दिर, बौद्धि मन्दिर, चाहे जाहि ठामपर होइ छै दुर्गा जीके मूर्ति बना कऽ जे पूजा करै छै, एकदम भव्यतासँ सजायल जाइ छै। अहू बेर तेहने छै। अहाँ राजदेवी मन्दिरके बाहर जेबै तऽ अहाँके ओतऽसँ आबऽके नहि मन करत, तेहन भऽ जाइ छै। सब बेर किछु ने किछु नया रहबे करै नया छै। रहबे करै छै। अच्छा, अहाँ हमरासँ प्रश्न केलियै, आब इहे प्रश्न हम अहाँ पलटबै छी मेलाके लऽ कऽ। जी जी। जनकपुरमे, जनकपुरेमे नहि, अपन मिथिलामे बहुत रङ्गके मेला होइ छै। जते भी धार्मिक त्योहार सब होइ छै सबमे मेला होइ छै। धीरे धीरे मेला सब तऽ आब कमो भेल जाइ छै, लेकिन मेला एखनो होइ छै। तऽ ओहिमे पहिलेके मेलामे अखनके मेलामे अहाँके की फरक लगैया? पहिलेके मेलामे आब एना छै, हम जहियासँ देखने छी, हम इएहवला मेला हम देखने छी, लेकिन हम अपन मम्मीके मुँहसँ आ दादीके मुँहसँ जे हम मेलाके एकटा मेलाके बारेमे जे जे तरीकासँ एक्सप्लेन केलखिन, ई अपन सबके मेला सब बहुत अलग छलै। जेना अखन अपना सब देखै छी, अखनके मेलामे हमरा जेना लागल कि तहन अखनके हुनकर सबके मेला सुनलाके बाद अखनके मेलामे अभद्रता कनि बेसी बढ़ि गेल छै, लोकसब कनि अनुशासनहीन कनि बेसी भऽ गेल छै। जेना मम्मी कहै छलै, आइए भोरमे हम पुछने छलियै मम्मीसँ, तऽ मम्मी मेलामे कहै छलै कि ओकर सबके मेलामे रातिमे सिनेमा लगै छलै, नाटक होइ छलै, तऽ ओसब रातिओमे अपन आंटी चाची सब सने, मम्मी सब सने ओसब जाइ छलखिन, देखऽ जाइ छलखिन, अपन देख कऽ अबै छलखिन, तऽ किछो हुनका सबके साथ किछो ओहन खराब व्यवहार, हल्ला गुल्ला तेहन किछो नहि भेल। लेकिन अखन अहाँ देखबै कि ओना तऽ 9 बजे राति तक अखन दशमीके बेर छै, बाजारमे भीड़ रहबे करै छै, लेकिन तैयो अहाँ 7 बजे तक अहाँ घर एबै तऽ अहाँके अपने कनिक गलीमे केना जाउ, कनि अनकम्फर्टेबल लगैत रहै छै। तऽ से चीज भऽ जाइ छै। अखनके लोकसब आधुनिक चीजमे कनि बेसी जुड़ि गेल छै ने, तऽ पहिलेके एहिमे डेकोरेशन कम रहै छलै, लाइटनिंग सब कम रहै छलै, लेकिन पहिलकामे कथी होइ छै, लोकके संगठन रहै छलै। सब मेला मतलब ई नहि कि हँ हम अपने घूमऽ जायब, हम ई खेबै, हम ओ करबै, ओ नहि, सब लोक जुटबै, सब एक दोसरसँ गप केलक, अपन दुःख सुख की भेल छै, नहि भेल छै, सब ओहि वएह समयमे एक दोसरसँ बँटलक। दलानपर बैसल अहिना लोक एक दोसरके दलानपर बैस कऽ गप केलक। अखन जे ई चाउमिन, बर्गर, पिज्जा जे लोक बाहर खाइ छै, पहिले से कहाँ? पहिले तऽ लोक मुरही कचरी लऽ कऽ अबै छलै ककरो दलानपर बैस कऽ खाय। तऽ पहिलका मेला से छलै आ अखनके मेला तऽ देखले छियै। ओना अखनोके मेला खराब नहि कहि सकै छी, लेकिन वएह छै, कनिक लोकके सम्मान देनाइ या लोकके कनि डिसिप्लीन जे छै से कनिक अगर बढ़ि जेतै तऽ अखनोके मेला किछु गलत नहि छै, किछु खराब नहि छै, दुनू नीके छै। अच्छा। अहाँ प्रश्न करब ओहिसँ पहिले हम प्रश्न करै छी। अहाँ बीचमे मेलाके बात केलियै, जाहिमे कथी कहै छै, बाहर सबसँ लोकसब अबै छलै मेला घूमऽ, कथी कहै छै, तृतीया गाछी सबके बात केलियै ने, ओहि सबसँ बेसी ओ कथी कहै छै, नाटक सब होइ छै। हूँ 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 सॉरी, तृतीया गाछीके बात अहाँ नहि केने छलियै, हम मानै छी। पहिले जनकपुरमे कथी कहै छै, मेला लागऽके कारण ई एकटा व्यावसायिक क्षेत्र छलै। हूँ हूँ मतलब एहिठमन व्यापारके मेला सेहो लगै छलै, धार्मिक त्योहारके मेला सेहो लगै छलै, बहुत रङ्गके मेला सब लगै छलै। तऽ पहिले गाँव गाँवमे बाजार सब नहि रहै छलै। हूँ हूँ जनकपुरेमे मेला लागल तऽ बाजार भेल। तऽ जनकपुरमे दूटा गाछी छलै, मतलब बाजार गाछिए कहबै, तिरहुतिया गाछी आ एकटा पहाड़ी गाछी कहियौ, दूटा गाछी छलै, जाहिमे तिरहुतिया गाछीमे सेहो मेला लगै छलै, अहाँके थिएटर सब लगै छलै, पहिले नाटक सब होइ छलै, आ पहाड़ी गाछी छलै जाहिमे पहाड़के क्षेत्रके लोकसब आबि कऽ व्यापार करै छलखिन हँ। अच्छा, तऽ जेना अहाँ कहलहुँ मेलाके बारेमे, किछु किछु मेला, पहाड़ी गाछीके मेला, ईसब हम नहि सुनने छलहुँ, तऽ अहाँके की लगैए कि हमरा जेना लगैए कि पहिले मेला सब कनि बेसी रहै छलै, आब धीरे धीरे मेला सब घटल चलि गेलै, जेना जे आब बहुत स्पेशल रहि गेल छै, जेना आब दशमी रहि गेल, छठि भऽ गेल, तऽ एहि सबके मेला रहि गेल छै, आ छोट मोट मेला सब भी धीरे धीरे हरायल चलि गेल छै। एकर पाछाके कारण? एकर पाछाके कारण कहब ओहिसँ पहिले, पहिले कोन कोन मेला सब होइ छलै से बुझल अइ? अब हम जे देख रहल छी कृष्णाष्टमी, रामनवमी, जानकी नवमी, इएह मेला सब हमरा बुझल अइ। ई सब मेला आब अखन कते सिम्पलिसिटी से मनायल जाइ छै, नहि मनायल जाइ छै। पहिले के अपना सब तऽ आब नहिए देखने छी, लेकिन दाइ बाबा सब जे कहै छलखिन हँ, पप्पा सब जे कहै छलखिन हँ जे रामनवमी आ जानकी नवमी के जे मेला होइ छलै, एक महीना के मेला होइ छलै। आब तऽ बेसीसँ बेसी एक दू दिनमे, एके दू दिन बहुत भव्य तरीकासँ बहुत मना लै कम। छै। विवाह पंचमी के, विवाह पंचमी तऽ अखनो जनकपुर के हँ नामी हँ छै, हँ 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 लेकिन ओकरो बहुत भव्य तरीकासँ मनायल जाइ छलै, सब ठाममे मेला लगै छलै। लेकिन आब धीरे धीरे देखबै जे कही अहाँ कहबै के लिए मतलब कोनो स्पेशल सब छै ओहिमे मात्रे रहि गेल छै। छठि भऽ गेलै अहाँके, दशमी भऽ गेल, एहि सबमे मात्रे रहि गेल छै। आ मेला कम होबयके कारण बहुत छै। जेना? जेनाकि देखियौ, शहरीकरण, शहरीकरण, सबसँ बेसी डिजिटल मनोरञ्जन हूँ जे अखन के सम्बन्ध बिगाड़ि रहल छै। मोबाइल सबके अयलासँ सब पहिले मेला जे लगै छलै, चाहे मेला लागही वला रहै छलै, तऽ लोकसब एकठमन जमा होइ छलैया, सोचै छलैया कि मेलामे कतऽ जेबै, चाहे की करबै आ केना कऽ कऽ मेला मनायल जेतै। हूँ हूँ लेकिन आब अखन फोन आबि गेल छै, फोन केलक, हँ मेला जायके छै, बस घुमि लेलहुँ, भऽ गेलै। आ ताहिमे अपन आदमी सब साथे तऽ गेबे नहि कयल, पारिवारिक माहौलमे गेबे नहि कयल, सब संगी सब साथे गेल, बस नॉर्मली घुमि फिर कऽ चलि आयल। आ आरो एकर कारण जे स्थानीय धार्मिक धरोहर सब छै, ओकर सबके आब अनदेखा भेल जाइ छै। आब कहलक ए धर्मसँ रिलेटेड के जेतै, एते अखन आधुनिक जीवन शैली चलि आयल छै। आ एकटा आर्थिक स्थिति सेहो कहि सकै छियै। आर्थिक स्थिति पहिलेके मुकाबले तऽ अखनेके लोकके आर्थिक स्थिति कनि बेसी वृद्धि जकाँ बुझा रहल छै अखने। वृद्धि जकाँ भेलैए। पहिले सब चीज आदमी अपना अपनेसँ बनबै छलै, घरमे बनबै छलै। बाजारमे तऽ चाउमिन मोमो अहाँ कहबे केलियै नहि भेटै छलै। झिल्ली, कचरी, मुरही चाहे कोनो भी घरेके सामान सब बनेलक तऽ घरमे ओहि सबके पहिले उपज होइ छलै। हँ हँ लेकिन आब धीरे धीरे देखे रहल छियै कते कम भेल जा रहल छै। एकटा ओहो कारण अबै छै जे धीरे धीरे लोकसब मेला कम भेल जा रहल छै, जहाँ तक हमरा लगैए। आब चलू, ई बात सब भेलै। पूजा तिहारके अखन माहौल छै, घरमे अखन बहुत नीक नीक चीज सब बनल हेतै। आब तऽ माछ माउस तऽ अखन बनैके दिन नहि छै, अहाँ ओना खेबो नहि करै छी, तरुआ हम तऽ पापड़। एहिबेर दशमीमे प्याजो लहसुन बारने छी। वाह! तऽ घरमे तरुआ तरुआ, पाहुन ताहुन अबिते रहै छै, तरुआ तरुआ बनबे करै छै। अहाँके की की बनाबऽ अबैया? हमरा तऽ एना कहबै तऽ एकटा माछ माउस छोड़ि कऽ सब चीज बनाबऽ अबैया। अच्छा, माछ मांस बनाबऽ अहाँके नहि अबैया? माछ मांस हम खेबे नहि करै छी, तऽ ओहिमे कथी कहबै ओकरा जे हम बनाबी स्नेह रुचि, ओहिसँ। हँ। हँ, रुचि छैहे नहि साफे। तब ई चीज तऽ नहि भेलै कि हम अपने नहि खाइ छी तऽ हम दोसरोके नहि बना कऽ खुएबै या दोसरो लेल बने बनाबहे नहि सिखबै। तऽ हमरा नहि खायके रीजन छै ने। की छै रीजन? हमरा कहबै तऽ आब नहि कहक चाही, लेकिन हम जे देखब ने खून सबसँ लागल रहै छै तऽ हमरा घिन लागि जाइत रहै। अच्छा, ठीके ताहिके छै। दुआरे हम छुबही नहि चाहै छी। ओ अगर बनि रहल छै ने तऽ हम हटि जाइ छी ओतऽसँ। दशमीमे जे छागर चढ़ै छै, कथी कहै छै अपन सबके, हमर घरमे आंटी सब छथिन, ओ सब चढ़बैत रहै छथिन की, तऽ जखन चढ़ा कऽ अनै छथिन ने, तऽ जखन साफ करैत रहै छै तऽ बहुत स्मेल करैत रहै छै ने, तऽ ओ हमरा बर्दाश्ते नहि होइत रहै छै। जाबे तक लए बनि कऽ नहि आयल, हम घरमे नहि रहै छी। हम आरती घर चलि गेली, चाहे दोसरो ठमन कतहु चलि गेली। अहूँके तऽ बुझाइ चढ़ै की? चढ़ै छलै, मुदा एखन दू बेरसँ नहि चढ़ि रहल छै। ठीके छै। तऽ ओना अहाँके दसमीमे कोन एहन चीज अइ जाहिके लेल अहाँ सबसँ बेसी एक्साइटेड रहै छी कि चलू दसमी एलै, ई चीज करऽके छै, दसमीएमे ई चीज हेतै, तेहन किछु सच छै? कहू? हँ हँ दसमीमे हमर जन्मदिन अबैया। हँ, नवमीके, हँ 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 एकटा इहो चीजसँ एक्साइटेड रहै छी। हूँ हूँ आ दोसर दुर्गा मैयाके पूजा होइ छै, हूँ हूँ जे हुनके कारणसँ कहबै जे मतलब जते भी नारी देवी सब छथिन, हुनके सबके कारणसँ अपनो सबके देवीके रूप मानल जाइए। हूँ हूँ ओहोके लऽ कऽ, आ तकर बाद जे एकदम झूला सब लगैत रहै छै घूमऽ दसमीमे। निकलै छी अपना सब। हँ, दसमीमे झूला लागल तऽ एके बेर छठि तक रहल। हँ हँ ओ चीज सबसँ बेसी। आ एहिमे देखबै मतलब सबसँ बेसी अथीमे नवरात्रा जे केने रहैए महिला सब, हूँ हूँ चाहे कोनो पुरुषे सब केने रहै छथिन, तऽ कुमारि खोजै छै। हूँ हूँ तखन लड़की के जे खोजी होइत रहै छै ने, हूँ ओ चीज हमरा सबसँ बेसी प्रभावित करैए। हँ, धियापुतामे कुमारि खा जाइ छलियै। हँ बहुत। हम तऽ इहो सोचैत रहै छी कि मतलब हमरा एखनो केओ कुमारिमे नोत दऽ दौ तऽ हम चलि जेबै। हँ हँ आब नहि तऽ आब एहन भऽ गेल छै ने, नहि कुमारि खा सकै छी, नहि एहि बात खा सकै छी। हँ हँ। अच्छा, अहाँके की मतलब की प्लान अइ दसैँके मेला घूमऽके लेल? आब पहिले तऽ ई छै कि छुट्टी एखन नहि भेल छै हमर सबके। अहाँके छुट्टी हमर 22-23 गतेसँ शुरू हेतै, जे चीज हमरा कनिक जेना लगैत रहै कि दसमी छै, शुरुए दिनसँ छुट्टी होबऽके चाही, 10 दिनके, 10-11 दिनके तऽ बात छै, शुरुए दिनसँ छुट्टी होबऽके चाही, मुदा से चीज नहि छै अपन सबके इम्हर। तऽ पञ्चमी षष्ठीसँ शुरू होइ छै छुट्टी, तऽ ओहिके बादे अपन मेला घुमबै। कपड़ो लत्ता नहि एखन तक नया किनने छी, ओहो कीनऽके फुर्सत नहि भेलै, तऽ कपड़ा लत्ता नया किनबै। घूम फिर एखन ओहन नहि भेलै, तऽ घूम फिर करबै। झूला तूला नहि झूलना। मेला एखन जे कहि रहल छै, मेलापर जतेक चर्चा केलहुँ अपना सब, एहि बेरके मेलो नीक जकाँ नहि देखलहुँ हेँ, राजदेवीके दर्शन मात्रे भेलै एखन तक। तऽ एखन सबसँ बेसी एक्साइटेड तऽ कपड़ा लत्ता कीनऽ लेल छी। बाँकी आब घर आब जहन छुट्टी हेतै, जहन मेला घूमऽ जेबै, तहने तऽ घरके लोक सबसँ मेला घूमऽ लए पाइ भेटत। एखन तक पाइयो नहि भेटल अइ मेला घूमऽ लए। तऽ सबसँ बेसी एखन एक्साइटेड ओएह मेले घूमऽ लए छी। बाँकी मन्दिर तन्दिर जेबे करै छै मेलेमे, अपन मन्दिर तन्दिर घुमि लेलहुँ। आ अच्छा, ई मेलामे एको दिन एखन तक 2-3 दिनमे झिझिया देखलियै कि नहि देखलियै? हँ, काल्हि देखलहुँ हेँ। अच्छा, हँ, काल्हि तऽ देखने रह, अपना सब भेट गेल रहौं। हँ, तऽ दसमीमे, दसमी एतै आ झिझिया नहि देखबै? रातिमे हमरा 10 बजे तक जाय पड़तै, हम चलि जेबै। अच्छा, हम एहि बेरके झिझियामे एकटा चीज हम नोटिस केलहुँ हेँ। हम सब बेर झिझिया तऽ सब बेर हम देखै छलियै, लेकिन एहि बेर हम देखलहुँ कि एहि बेर जे ने झिझिया खेलायवाली जे मुरझायल छलै। मुरझायल छलै से बेसी बहुत जल्दी एहि बेर ओसभ आबि गेलखिन। जेनाकि पिछला बेर तक हम देखै छली कि कोनो भी मन्दिरमे झिझिया शुरू होबऽके समय अहाँके 10 बजे दिससँ होइ छलै, जहन सब खा पी लेलक ने, पूजा आरती सब खतम भऽ गेल, तकर बादमे झिझिया शुरू होइ छलै। मुदा एहिबेर हम बहुत 2-3 जगहपर देखलहुँ जे तऽ 9 बजे, 9 बजे तऽ बहुत, 9 बजे तक तऽ सब अपन झिझिया कऽ कऽ चलि, 8:30 बजे तक झिझिया शुरू भऽ जाइ छलै, 8-8:30 बजे तक। एकर कारण कहै छी हम। देखियौ, पहिले झिझिया खेलाय वाली सब बहुते रहै छलै सब ठाममे, मतलब एक टाइम पर झिझिया शुरू होइ छलै। आब किछु टोली मात्रे रहि गेल छै, सेहे पूरा जनकपुर घूमै छै। ताहि दुआरे पहिले एतऽ कऽ लै छी, पहिले ओतऽ कऽ लै छी, ओहि हिसाबसँ टाइम मैनेज कऽ कऽ ओकरा सबके चलऽ पड़ै छै। ताहिके लऽ कऽ आब जनिते छी अपन सबके जे धार्मिक संस्कृति सब छै, धीरे धीरे विलुप्त भऽ रहल विलुप्त छै। भऽ रहल छै, हँ। आरो किछु प्रश्न पूछैके तऽ पूछू, नहि तऽ फेर हम पुछबे करब। हँ, प्रश्न अछि। प्रश्न ई अइ कि अहाँके घरमे नवरात्रि केओ करै छथिन या कएले जाइ छै, तऽ कोन तरीकासँ कयल जाइ छै? अहाँके घरमे कलश बैसैया कि नहि? अहाँ अपन घरके नवरात्रि कनि सुनायल जाउ से। एना पहिले मम्मी करै छलखिन हँ नवरात्रा, कलश सेहो बैसबै छलखिन हँ घरमे, लेकिन एहि बेरसँ नहि करै छथिन नवरात्रा। बहुत तबियत खराब रहै छै हुनकर, ताहिके वजहसँ। जनिते छियै, एखन महिला सबके स्वास्थ्य कते, किछो भऽ गेल तऽ बस तबियत खराब भऽ जाइ छै। ताहिके लऽ कऽ हमही सब डाँटि कऽ कहलियै कि कोनो जरूरी नहि छै नवरात्रा करैके, पहिले आरामसँ रह, नीकसँ रह। बाँकी आब सब चीज भइए गेलै। हमसब आब तोरा की चाही जीवनमे, कथी माँगैके छै भगवतीसँ? हमसब आब बड़का भइए गेली, हमसब अपन अपन पैर पर ठाढ़ भइए गेली, आरो होबऽके बाँकिए छै। हँ, आ भगवती आ भगवान कहियो ई नहि कहै छथिन कि अहाँ अपना आपके दुःख दऽ कऽ तहन हमरा हमर सेवा करू, से तऽ कहियो नहि कहै छथिन। बाँकी हमर घरमे हमर मम्मी करै छथिन नवरात्रा। ओहू बेर केने छथिन मम्मी नवरात्रा। तऽ सबसँ बेसी हमरा जे एक्साइट करे नवरात्राके लेल, मम्मी जे अपना लेल जे मम्मी कुमारि लेल आ अपना लेल जे प्रसाद बनबै छथिन रातिमे, से कुमारि हमर मम्मी सब दिन कुमारि खुअबै छथिन एखन। तऽ कुमारिके जे प्रसाद रहै छनि, से कहियो खीर बनल रहल, कहियो मखानके खीर रहल, या कहियो कुमारिए किछु डिमांड केलनि कि आइ हमरा हलुआ खायके मोन अइ, कहियो दही चूड़ा खायके मोन अइ, तऽ से सब बनल रहल। तऽ ओ चीज आ रातिमे जहन मम्मी अपना लेल नवरात्रा केने छथिन, तऽ रातिमे जे खाय लए अपना लेल जे किछु बनबै छथिन, तब ओहो भेलै जे अखरा थारी छोड़ै नहि छथि, किछु ने किछु ओहिमे छोड़ि दै छथिन। तऽ ओ हमरा सबसँ बेसी एक्साइट करैए। बाँकी नवरात्रिके प्रसाद तऽ सब दिन घरमे आरती हेबे करै छै, तऽ ओहो प्रसाद रहै छै, तऽ काजू किशमिश लड्डू सब रहल, तऽ सेहो चीज होइ छै। अच्छा, अहाँ अपन घरमे आरती करै छी कि नहि करै छी? भोरमे। भोरमे, साँझमे। हम दुर्गा चालीसाके पाठ सेहो करै छी भरि दशमी। पूजा केलाके बाद आरती केलहुँ। पता है, हम पूजा साड़ी पहिर कऽ करै छी। भरि नवरात्रि? भरि नवरात्रि एना होइ छै। एकर देखियौ, एकर पाछाके कारण हमर किछु? पाछ एकर पाछाके कारण ई छै कि मतलब सब कपड़ा ज्यादातर ऐंठायल रहै छै। हूँ हूँ आब ओ डेली लगेली, डेली लगा कऽ कतहु बाहर गेली तऽ सोचली जाबे तक नवरात्रामे पूजा करै छी, सब दिन तऽ नहिए कयल पार लगैए, लेकिन जतेक करै छी तऽ एकटा मतलब अलगे कपड़ा राखी, उहे लगा कऽ जे निरठि रहए ओ कपड़ा लगा कऽ पूजा करी। तऽ आब एहनमे किछो भेटैए नहि, नवका कपड़ा रहैए नहि, नवका रहैए तऽ लगा लै छियै। तऽ मम्मीवला साड़ी रहै छै, उएह साड़ी लगा कऽ पूजा करै छियै एकदम। आ तकर बाद आब पहिले तऽ मन्दिरो जाइ छलहुँ हँ घरमे पूजा केलाके बाद, लेकिन आब तऽ एम्हर आबऽ पड़ैए, अपन काममे आबऽ पड़ैए। तऽ आदमीके मतलब होइ छै जीवन कतऽसँ कतऽ चलि जाइ छै ने। बहुत हमरा पता है, बहुत याद अबैत रहैए पहिलेके जे नवरात्रा चाहे कोनो भी पाबनि तिहारमे मेला सबमे जे घूमऽ जाइ छलियै, एकदम आजादीसँ छुट्टी रहल स्कूल, सबसँ बेसी तऽ स्कूल छुट्टी रहै छै, तऽ जखन मोन भेल तखन निकलि गेलहुँ कतहु। छुट्टी रहै छै। आ अखन देखबै तऽ छुट्टी तऽ रहै छै, लेकिन वैकेशनके होमवर्क भेट जाइ छै। हम अपनो शिक्षिका छी आ हमरा कतहु ने कतहु ई 10वींमे जे दसे वैकेशनके जे होमवर्क धियापुताके भेटै छै, तऽ हमरा कहीं कतहु ने कतहु हमरा नहि नीक लगैत रहै। अरे भाइ, 10वीं छै, मेला ठेलाके दिन छै, धियापुता मेला घूमऽ जेतै, की ओ होमवर्क सोमवर्क बनेतै? हँ, अपन कनि मनि दियौ अहाँसभ, ताकि जे 10, 10-12 दिनके, 10, 7-8 दिनके जे छुट्टी छै, ओहिमे हुनकर सबके पढ़ाइ अफेक्ट नहि पड़ै ने आ किछु पढ़ाइ सढ़ाइ बिसराइ नहि हुनका सबके। तऽ कनि मनि हल्का फुल्का दियौ। बहुत बेसी होमवर्क ओ हमरा कनिक नहि ठीक लगैए ई चीज। अच्छा, बाँकी अहाँ कहू, 10वींमे जहन होमवर्क भेट जाइ छलै इसकुलमे तऽ केहन लगै छलै? केहन एक्सपीरियंस रहै छलै? लगै छलै जेना केओ हम नीचामे ठाढ़ छी आ ऊपरसँ एते बड़का पत्थर आबि कऽ कपार पर फेंक देलक। हँ, एक तऽ मेला घूमऽ जाउ कि ई करू। अच्छा, बनबै छलियै कि नहि बनबै छलियै होमवर्क, से कहू। आब कथी कहू, आधा बनबै छलियै। हँ, हमरो सबके सएह रहै छलै जे जे बुझलहुँ कि ई टीचर कनि बेसी स्ट्रिक्ट छै। ओ हुनकर सबसँ पहिले। हुनकर सबके मतलब बाँकी दोसर टीचर सब ठीके छै। आब सर सब कनि मनि डाँटि कऽ छोड़ि देथिन तऽ ठीक छै, सर काल्हि बना कऽ आबि जाउ, मैम काल्हि बना कऽ आबि जाउ, तहन टीचर सबके कनि हल्का फुल्का कऽ कऽ स्किप कऽ दै छै। लेकिन हमरा जेना लगै कि 10वींके छुट्टी जे छै से कनिक स्टार्टिंगेसँ होबऽके चाही आ होमवर्क जे बहुत बेसी जे बच्चा सबके भेटै छै से कनि कम होबऽके चाही। शिक्षिका छी ताहि पर ई चीज हम कहलहुँ हेँ। बात तऽ सही छै। बाँकी आब अहाँ किछु अइ अहाँके मोनमे तऽ पूछू। बाँकी अहूँ आइ देवी लागि रहल छी, पूरा केश तेश खोलि कऽ। हँ, आब देखियौ, एना होइ छै कि सब कहै छै कि सब मतलब कनिक सुन्दर बनि कऽ जायल करू। एना तऽ हम सुन्दर छियै, ई हमरा बुझल अइ। ज्यादातर हम केश बन्नहि रहै छलहुँ, सोचलहुँ एहि बेर खोलि कऽ जाइ छी। अहाँ कहू, की विचार छै? तब कहियासँ घूमऽ जायके छै अपना सबके? घूमऽ चलू, 23 गतेसँ चलै छी घूमऽ। 23 गतेसँ षष्ठी पड़तै, 23 गते दिस। अच्छा, बोनस भेटल है कि नहि भेटल है? अखन तक तऽ नहि भेटल है बोनस। आब देखियौ, एक दू आदमी छथिन जे मेला घूमय लए पैसा दऽ देलखिन, जेना दीदी हमर अपन मेला घूमय लए आइए भोरे भोरे पैसा दऽ देलक है। आ अखन तक मम्मी पापा से नहि भेटल अइ पैसा मेला। ओतऽ तऽ मेला जेबै तहन मेला घूमय लए पैसा भेटतै। तऽ आब देखियौ कहिया बोनस भेटैए। अच्छा, अहाँके स्कूलमे। दीदी के बियाह भऽ गेलै ने? हूँ। अच्छा, एकटा प्रश्न करै छी हम दीदी से। ई प्रश्न अहाँ कहियो केने छियै कि मतलब अखन अपना सब कुमारि छियै, तऽ जाहि हिसाबसँ अपना सब घुमि रहल छी, ओहि हिसाबसँ ओ सब घुमि रहल छथि कि नहि? नहि, हम ई चीज हम कहियो पूछने नहि छियै दीदीसँ। आब भऽ सकै अगिला बेर हम पूछि कऽ आयब दीदीसँ, दीदीके एक्सपीरियंस। आ तऽ हमरा जेना लगैए, अपना सब जेना घुमि रहल छै दीदी, पक्के ओना नहिए घूमै छै। अपना सब के काजके टेंशन, ओकर बाल बच्चा सब रहै छै। ओ घूमऽ सबसँ पहिले असगरे घूमऽ निकलि नहि सकै छै। ओकर जे दूटा धिया पुता छै, सबसँ पहिले उएह सब हल्ला करतै। जहने बुझि जेतै मम्मी तैयार होइ छै, तऽ बस ओहो सब अपन तैयार होबऽ शुरू हो जाइ छै। तऽ अपन गेल सब चारू गोटा, अपन पूरा फैमिली घूमऽ गेल ओसब, तऽ से होइ छै। आ तहिना अपन हमरा लगैए शायद सप्तमी अष्टमीके दीदी सब निकलै छै घूमऽ लए, दीदी मिसरजी सब। तऽ आब तेना कऽ सब घुमलक। आ ओहन रहल तऽ कोनो कोनो बेर हमहूँ सब दीदी सने चलि जाइ छियै घूमऽ, लेकिन हम बेसी अहीं सब सने, अपन दोस्ते सबमे अथी करै छियै। आ लेकिन भोरमे जहन मन्दिर जाइ छी, तहन मम्मी सने हम मन्दिर जाइ छी भोरमे, भोर साँझ। आ आरती सेहो हम मम्मी सने सभ दिन हम आरती करै छी मम्मी सने। आ सभसँ बेसी कही तऽ हमरा दशमीमे उएह चीज नीक लगैए कि मम्मी सने बैसि कऽ आरती गेनाइ हमरा बड्ड नीक लगैए आरती गेनाइ। अच्छा, आरती गाबऽ अबै? हँ, पूरा ओना याद नहि अइ, लेकिन केओ गबैत रहै छै तऽ हँ हम सङ्ग दऽ सकै छी। मतलब स्टार्टिंग स्टार्टिंगके ओते नीक जकाँ नहि याद अइ, लेकिन हँ हम गाबि लै छी बिना देखो कऽ हम। हमरा नहि विश्वास भऽ रहल अइ कि अहाँ आरती गबैत हेबै। नहि नहि, से बात नहि छै। हमरा हमरा आरती अबैए भगवतीके। मम्मी आरती कखन करै छथि? मम्मी भोरमे आरती करै छथिन। तऽ भोरमे अहाँ उठि जाइ छियै? नहि, हम सुतले रहै छियै। हमरा 8 बजे स्कूल रहै छै जाके। मम्मी हमरा भोरे उठबै छै। आ मम्मी जाबे हमरा उठेलक, तब हमहूँ अपन पूजावला सराइ बर्तन सब माजि देलहुँ। तकर बादमे मम्मियो ताबे अपन नहाइ छै, घर सर पुछलक, भगवान भगवान लगके काज हम अपन कऽ देलहुँ। तकर बादमे मम्मी नहेलक, तहन हमहूँ नहेलहुँ। तकर बादमे हम अपन दुर्गा चालीसा, हनुमान चालीसा हमहूँ भरि दशमी करै छियै आ झूठ। सच्चे। दशमीमे झूठ नहि बाजैके होइ हम छै। दशमीमे केना झूठ बजबै? केहन बात अहाँ करै छी हमरा अहाँ? भरोसे नहि। अहाँ भोरे, अहाँके हम पिछलो बेर कहने रही कि अहाँ भोरे उठि कऽ नहाय वाली में से छेबे नहि करियै। नहि नहि, से बात नहि छै। हँ, ई छै, हम कनि स्कूल ई बात लेकिन हम आंटी से पूछब। हँ हँ, बिल्कुल, अहाँ पूछू। आब ई छै, हमरा भोरे आब जाकर कहियो कालके लेट भऽ जाइ छै, या तऽ हम बेसी रातिमे फ्रेश होबऽ, स्नान करऽ बेसी पसन्द करै छै। भरि दिन आब आयल रहै छै काजसँ थाकल आ गर्मीके रहै छै, तऽ एना नहि छै भोरमे नहि, भोर साँझ दुनू बेर हम स्नान करै छी, से वला छै। तऽ दशमी वएह होइ छै, मम्मी सने बैसि कऽ आरती केलहुँ, निमन्त्रण गेलहुँ मम्मी सने बैसि कऽ। तऽ ओ चीज हमरा सभसँ बेसी नीक लगैए दशमीके लेल। बाँकी आरो अहाँ किछु दुर्गा जीके बारेमे किछु अहाँ लगमे ओहन आरो किछु अइ तऽ अहाँ कहि सकै छी। भगवतीके बारेमे तऽ नहि, आब ओते तऽ नहि बुझल यऽ हमरा। जे बुझल छलै से कहबे केलहुँ हँ। अथी रावण वध जे होइ छै, हूँ हूँ ओहिके बारेमे किछु कहियौ अहाँ। अहाँके मतलब केहन लगै ओ चीज? रावणके वध तऽ पहिले ही भऽ गेल छै ने, लेकिन बेर बेर ओकरा मनायल जाइ छै। ई चीजसँ कते प्रभावित होइ छियै अहाँ? हम आब हम कथी कहू ई शीर्षकमे? आब रावण ठीक छै, अहाँ कहि रहल छियै रावण वध होइ छै। अखनके युगमे जहन अहाँ कही जे रामो केओ नहि रहि गेल छै, तऽ आब रावण वध हमरा आब ठीक छै, लोक कऽ रहल छै। आब जेना कहलियै, जेना राजदेवी जे परम्परा चलि आयल छै, तऽ लड़की सबके निषेध छै भीतर गेनाइ, तहिना परम्परा चलि आयल छै तऽ भऽ रहल छै, तऽ होबऽ दियौ अपन। तेहने जकाँ हम ओहिपर किछु विशेष टिप्पणी नहि करै छी। बाँकी अहाँके अगर किछु ओहिके किछु कहऽ चाहै छी तऽ अहाँ अपन कहि सकै छी अपन। नहि, कहऽ की चाहबै? हमरा तऽ दे मतलब अखनके युवा सब अखनो ओहि सबमे लागल छै, तऽ हमरा ओ देख कऽ खुशी लगैत रहैया, किएक तऽ आब जनिते छियै, आधुनिक जीवन शैली आबि गेल छै, सब अपन अपन दिनचर्यामे बिजी भऽ गेल छै। तऽ अहाँ राजदेवी मन्दिरके उठेलियै, हमरा ओहि ओ प्रसङ्ग फेरसँ आनऽके मन करैए। जी जी, बिल्कुल। अहाँके मतलब हम तऽ अपन कहलियै ने जे एना एना कारण छै, ई सबके वजहसँ नहि जाय दै छै। अहाँके की जानकारी अइ एहिके बारेमे? हम सबसँ पहिले कही तऽ हम बेसी जे जे परम्परा चलि आयल छै, हम ओकरा बेसी हम खोद बोद हम नहि करै छी। लेकिन तैयो ई इच्छा एक बेर मोनमे भेल रहए, अहीँके मुँहसँ जे सुनने रहौँ, तऽ हमरा इच्छा भेल रहए कि अच्छा चलिए जानल जाय कि किया नहि जाय दै छै। तऽ हम बेसी तऽ नहि, दू चारि गोटासँ पुछलहुँ, तऽ उएह हमरा कहलखिन, जेना हमसब देखै छी कि दशमीमे कहै छै कि धियापुता सबके नजर बेसी लागि जाइ छै, ओ डाइन जोगिनवला चीज सब छै। तऽ हम कतहु सुनने रहियै कि राजदेवी मन्दिरमे एक बेर कहियो केओ गेल रहै, तऽ भीतरमे कोनो महिला से विलुप्त भऽ, मतलब बिला गेल रहै भीतरमे। तऽ या तऽ केओ डाइन जोगिन रहल तऽ भगवतीके ओ चीज नहि धारै छनि या नहि ठीक होइ छै भगवतीके लेल, ताहिपर भीतर नहि जाय देल छै। तेहन जकाँ हम सुनने छी। हम बेसी श्योर नहि छी चीजके लेल। हम बेसी ई चीजके पर पाछाँ कोनो रिसर्चो नहि केने छी। इहे कारण छै कि अपन सबके जे धार्मिक परम्परा छै, ओ कतौ कतौ विलुप्त भऽ भऽ रहल छै। इहे कारण छै, केओ खोजे नहि करऽ चाहलक कि जे किया भऽ रहल छै। आरो किछु अहाँ? आइ बहुत सीरियस टॉपिक पर अपना सब बातचीत कऽ लेलहुँ। बाँकी कनिक मनोरञ्जनवला किछो अइ, अहाँके किछु सुनाबऽ चाहै छी तऽ अहाँ सुना सकै छी। बाँकी या तऽ ओहिना किछु गपे अइ, अपन एक्सपीरियंसे किछु शेयर करऽ चाहै छी तऽ कऽ सकै छी, या तऽ अहाँ गीतो गाबि दियौ। सुनलहुँ अहाँ गीतो बहुत नीक गबै छियै। कहिया सुनि लेलियै ई बात? कानमे आबि कऽ मच्छर कहलक? नहि नहि। बाँकी अहाँके छुट्टी कहियासँ शुरू हैत? अहाँके बोनस भेटल कि नहि? हमरा तऽ कहलहुँ अहाँके बोनस, अहाँके बोनस भेटल कि नहि? हमर तऽ अखन स्टार्टिंगे छै ने, तऽ स्टार्टिंगमे बोनस नहि भेटै छै। नहि भेटल। नहि भेटल। दुखो है एहि बातके, भेटल रही तऽ मेला घूमऽ जैतहुँ। लेकिन आब जोगाड़ लगा रहल छी, दीदी सबके फोन कऽ रहल छी जे पैसा पठा दे, घूमऽ जायब। अच्छा। आरो आरो कोनो प्रसङ्ग? आरो कोनो प्रसङ्ग ओहन किछु नहि अइ। बाँकी जे छलै से आइ मेलेके पर बेसी आइ विशेष चर्चा भेलै आ दशमीए पर विशेष चर्चा भेलै। अहिना हमसब नया टॉपिक पर फेरो किछु ने किछु हमसब अगिला वीडियोमे लऽ कऽ एबे करब। एहिबेर हमसब जानलहुँ कि शिवानी जी बहुत भगवतीके बारेमे, हुनकर नवो रूप कोन कोन छनि आ तेसर दिन कोन देवीके पूजा होइ छनि से बहुत नीक जकाँ ओ एक्सप्लेन केलखिन हेँ। आ बाँकी हमसब अपन मेलाके एक्सपीरियंस आ शिवानियोके मेलाके एक्सपीरियंस जानलहुँ, बाँकी पुरान मेला केहन होइ छलै सब चीज जानलहुँ। तऽ I think I खतम करऽके चाही आइके एहिठाम। अगला बेरमे अहूँ सब कमेंट करब कि अहाँ सबके मतलब की प्रसङ्ग पर वीडियो चाही। एना तऽ हमसब खोज करिए रहल छी, खोज कऽ कऽ अनबे करब कि की आनऽके चाही, की अपना सबके लेल बेस्ट रहतै। अहूँ सब कमेंट करब। तऽ मेला घूमऽके तैयारी छै हमर सबके, तऽ पहिले मेला घूमऽ जेबै, बाकी आब मेलाके जे अनुभव रहतै से कहब। अखनके लेल हमसब अपने सबसँ विदा लै छी। धन्यवाद। चलो।